नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी जनकपुर के जानकी मंदिर से। जानकी मंदिर के ई प्रवेश द्वार छै, एहिठाम से हमरा सब मंदिर के अंदर प्रवेश करब और तत्कालीन मिथिला के राजधानी, ओहि राजधानी के ई एकटा एहन जगह जे संपूर्ण मिथिला के अगर कोनो एकटा जगह से चिन्हल जाइत होय तऽ एहि बाहर के जे छै से फोटो छै, ओ ओहिसँ चिन्हल जाइत छै। आओर अन्दर चलैत छी हमरा सब आओर अन्दर जाकऽ जे छै से तमाम तरहक जे चाहे ओ मन्दिरके कलाकृत होइ या फेर भगवतीके जे गर्भगृह छनि ओहिठाम तक जाकऽ हमसब अन्दर चलब। तमाम तरहक चीज अपने लोकनिक लेल हम ओहिठामसँ जे छै से देखायब, ओहिठामसँ अपने सब दर्शन कऽ सकैत छी एहि सांस्कृतिक यात्राके माध्यमे। चली हमरा सब अन्दर प्रवेश करैत छी। सीताराम जय सीताराम, सीताराम जय जय सीताराम, सीताराम सीताराम। ई मंदिर परिसर के जे छै से ई बाहर के दृश्य छै। कुल मिला कऽ जे छै से बड़ा भव्यतम, बड़ा दिव्यतम। और कहबे कलहुँ हँ जे नेपाल में जे छै से राजशाही छलै और राजशाहीमे खास कऽ जतेक काल तक एहिठाम वीरेंद्र विक्रम शाह छलाह है तऽ ततेक काल तक जे नेपालके स्थिति रहलै से बहुत बढ़िआँ रहलै, कारण हुनका देवांश कहल जाइत छलनि हेँ और बहुत सुन्दर शासन व्यवस्था एहिठाम चललै। मुदा ओकरा बाद जे छै से किछु राजनीतिक उथल पुथल एहिठाम भेलै, ओहिके बाद फेर लोकतंत्र सेहो एलै। मुदा एहि तमाम तरहक चीजके बाद जे छै से जो एकटा जगह एहन छै, हँ विकासके दृष्टिए जे छै से जगहमे परिवर्तन तऽ बाहरके जरूर छै, मुदा ई जे मन्दिर छै बहुत बढ़िआँ कहलनि हेँ जे टीकमगढ़के महारानी जानकी जीके एहि मन्दिरके निर्माण करेने रहथिन, तकरा लगभग 125 बरख भऽ गेलै। तऽ मन्दिरके जे सौन्दर्य छै या मन्दिरके जे छटा छै से कुल मिलाकऽ ई अहिना छै ओतेक दिनसँ। आओर एखन एकटा सिम्बॉलिक भऽ गेल छै जे जँ जनकपुर अपने नेटपर अगर सर्च करै छियै तऽ इएह जे छै से अहाँके मन्दिरके जे बाहरके भाग ओ अहाँके भेटत। आओर अन्दर जे छै से बहुत सुन्दर एहिठाम चीज सब छै, ओम्हर सांस्कृतिक संग्रहालय छै, तऽ बहुत रास चीज सब ऑफिस सब सेहो ओहि परिसरमे बनायल गेल छै। तऽ कुल मिलाकऽ एकटा दिव्यतम जगह छै आओर बहुत भीड़ भाड़वला जगह छै जाहिठाम प्रायः सम्पूर्ण मिथिलाके लोक एहिठाम अबैत छथि आओर अयलाके बाद जे छै से गौरवान्वित होइत छथि, ओहि जगहपर अबैत छथि जे जगहपर सनातनके परिचायिका जानकी जे अपन बाल्यकालसँ लऽ कऽ युवा अवस्था तक वा विवाहसँ लऽ कऽ एहि जगहपर जे छै से साम्यवादके अगर हम बात करै छी, पहिलहो कहने छलहुँ जे मिथिला जे छै से पूरा दुनिआँके अहाँके साम्यवाद सिखेलकैए। ओ एहि दृष्टिए जे जेहने राजाके जगह मकान तेहने प्रजाके मकान, तऽ कुल मिलाकऽ जे साम्यवादके जे जे बात छै जाहिमे कोनो चीजके विभेद नहि छलै। जखन जानकीके विवाहके लेल जे इन्द्रके अगुवाइमे बरियाती अबैत छै जनकपुर, तऽ एकटा दिव्यतम स्थानपर इन्द्र रुकि जाइत छथि जाहिठाम बहुत सुन्दर एहि चीजके वर्णन जे छै से ललित किशोरी दास जीके सानिध्यमे रहैत पंडित कुंज बिहारी मिश्र जे छै से अपन राम विवाह प्रसङ्गमे बहुत बढ़िआँ जे छै से एहि चीजके ओ केलखिन हेँ। हालाँकि गोस्वामी तुलसीदास रामचरित मानसमे जे छै से बहुत बढ़िआँ जेना एहि चीजके कहलखिन हेँ आओर तकरे रेफरेंस लऽ कऽ जे छै से ओ मणिमाणिक्यके ढेर लागल छै आओर ओहिमे जे छै से बहुत सुन्दर कहलखिन जे ओ सम्पदा निज गृह सोहा सो बिरंच सुर नाहक मोहा। तऽ ई जे चीज छै अर्थात इन्द्र ओहिठाम ठहरि जाइ छथि जे दिव्यतम जगह छै जाहिठाम गोबर गायके गोबरसँ ठाँव कयल छै, मणिमाणिक्यके ढेर लागल छै, तऽ इन्द्रके होइत छनि जे हमरा सब वएह जगहपर आबि गेल छी, इएह जनवासा छै जाहिठाम बरियातीके ठहरबाक ई जगह छै। मुदा जखन इन्द्र पुछैत छथिन ओहि ओ जे वृद्ध रहै छथि जे मिथिलाक डोमराज रहै छथि, जे डोम छथि, तिनकासँ पुछैत छथिन जे की ई हमरा लोकनिक जे ठहरबाक जगह अइ ई वएह जगह छै? तऽ ओ कहैत छथिन हँसैत जे सरकार हम मिथिलाक डोम छी। तऽ इन्द्र जे छै से विस्मित भऽ जाइ छथि जे आखिर जे जे हमरा इन्द्रासनमे अर्थात जे हमर जगह अइ जे हमर इन्द्रलोक अइ ताहिमे हमरा सब ओहिठाम जे मणिमाणिक्यके ढेर नहि छै से एहिठुनका अगर डोमके ओहिठाम या डोमराजक ओहिठाम जे छै से एहि तरहक ढेर छनि तऽ मिथिला कतेक समृद्धशाली रहल हेतै। आओर ओहि समृद्धताके बीच जे छै से जेहने राजाके घर तेहने प्रजाके घर, तऽ कुल मिलाकऽ एहि जगहके कतेक वर्णन कऽ सकै छी जे जगह जे छै से भूमिजाके अपना कोखिसँ निकालि सकैत अछि, तऽ मिथिला कतेक उपजाउ छै। तऽ कुल मिलाकऽ हमसब ई बुझि सकै छी। लेकिन समस्या ई छै जे हमसभ अपना चीजके, अपन मूल्यके जे छै से हमसभ नहि पहचानि पाबि रहल छियै, नहि चिन्ह पाबि रहल छियै। तऽ से कतहु ने कतहु जे छै से हमरा सभक लेल एकटा बहुत बड़का दुःखक गप अइ। हमसभ अपना धियापुतामे, हमसभ अपना परिवारमे जे छै एहि सब चीजके जिक्र करी, कारण हमसभ अगर एहि चीजके नहि अथी करबै तऽ फेर के करतै? चूँकि एहि लॉकडाउनके अगर हम बात करी तऽ रामायण एक बेर फेरसँ दुनिआँके सबसँ बेसी देखैवला सीरियल भऽ जाइ छै। आओर ओ जो जगह अहाँके घरसँ जुड़ल अइ, ओ चीज जे अगर अहाँके आङ्गनसँ जुड़ल अइ आओर तकरा अगर अहाँ उपेक्षित कऽ दै छियै, तऽ हमरा लागैए कतहुसँ जे छै से ई सही नहि छै। आब हमरा सब माँ जानकीके ई जे गर्भगृह छनि, एहिठाम हमरा सब आबि गेल छी आओर सम्प्रति ई एकटा सुन्दर सन दरबार छै। आओर हमरा लगैए सम्पूर्ण सनातन जे छै से एहि दरबारके देख कऽ गौरवान्वित होइत हेतथि। आओर सम्प्रति जे छै से हमरा सब तऽ अपन घर आङ्गनमे छी, जिनका पूरा दुनिया जे छै से सीताके नामसँ जनैत छनि, हुनका हमरा सब जानकी, किशोरी, सीता इत्यादिसँ जे छै से हमरा सब जनैत छियनि। आओर ई ओ जगह छै जे जगहपर चूँकि प्रकट ई सीतामढ़ीके पुनौरामे भेल छलीह है, मुदा हिनकर लालन पालन, विवाह इत्यादि जे छै से तमाम तरहक चीज एतहिए होइत छनि। मिथिलाक कण कणमे, मिथिलाक रजमे, मिथिलाक हर वातावरणमे, मिथिलाक तमाम जे संस्कार छै ओहिमे जानकी बसल छथि। आओर अपने सब जे छै से एखन दर्शन कऽ रहल छी जानकी जीके गर्भगृहके। जानकी मन्दिरके जे छै से अन्दरके ई नक्काशी, आओर एहि नक्काशीमे जे छै से अपने सब देख सकै छी जे विवाहके तमाम तरहक दृश्य छै से एहिठाम उकेरल गेलैए। एक एकटा दृश्यके हम जे छै से राजीव जीके कहबनि जे एस्टैब्लिश करथि। आओर जाहिठाम प्रभु श्री राम आओर जनक लली अर्थात किशोरी जीके जे पहिल भेँट होइत छनि पुष्प वाटिकामे, ओ ओहिठुनका ओ दृश्य छै, तकरा सहित जे छै से सम्पूर्ण विवाहके जे चीज छै से एहिठाम एहिमे छापल छै, एहिमे उकेरल छै। हमरा लोकनिक जे मिथिला सांस्कृतिक यात्रा अछि, एहि यात्राके हमरा लगैए जे ई सबसँ अहम जे केन्द्र छै, जेना हम कहने रही जे एहि यात्राके शुभारम्भ जँ सीतामढ़ीके पुनौरासँ हेबाक चाही छलै, तऽ ओहने एकटा जगह छै जनकपुर, जाहि जगहपर एखन हमरा सब छी, जाहि जगहपर जानकी विराजमान छथि। आओर निश्चित रूपसँ जे छै से ई मिथिलाके पहचान एहिठामसँ भेटैत छै। सम्पूर्ण मिथिलाके अगर हमरा सब बात करी, हमसब एकीकृत मिथिलाके बात करी, जे मिथिलाके राजधानी जनकपुर छलैए, तऽ जे जे इएह ठाम धनुष यज्ञ भेल रहै, जे राजा जनक जे एकटा उपाधि रहलैक अछि, आओर शिरध्वज ओहि टाइममे राजा छलखिन, सीताक जे पिता, आओर हुनके करायल धनुष यज्ञ आओर ओहिठाम सीता स्वयंवर, सीताके विवाह, आओर इएह जगहपर जे छै से बाल्यकालमे जानकी जी समय बितेलनि हेँ। एहिठामसँ गिरिजा स्थान नित्य ओ जाइ छलियै भगवतीके पूजा करै लए। आओर वएह गिरिजा स्थानमे जे छै से ओ बाग ताराक बगीचा छै, जाहिमे प्रभु श्री रामसँ जानकी जीके पहिल भेँट होइत छनि। सम्प्रति ओ हम देखा चुकल छी गिरिजा स्थानके ओ बाग ताराक बगीचा सेहो, गिरिजा मैयाके मन्दिर सेहो, तऽ बहुत रमणीय जगह छै। आओर हम राजीव जीके कहबनि कि कने, हालाँकि आइ शनि छै आओर जनकपुर नेपालमे छै, नेपालके प्रदेश नम्बर 2के राजधानी छै, एहिठाम जे छै से साप्ताहिक अवकाश शनिके रहैत छै, तऽ तैँ कनेक भीड़ भाड़ आइ एहिठाम कम छै। आओर हमसब जानिए कऽ जे छै से शनिके आयल छलहुँ हेँ, ताकि कने हमरा सबके नीकसँ एहिठाम दृश्य बनि सकत। तऽ कुल मिलाकऽ बहुत सुन्दर जे छै से हमरा सबके एहिठाम लागि रहल अछि। आओर एकटा अलौकिक दृश्य छै जे सम्पूर्ण मिथिलाके लेल, सम्पूर्ण सनातन जनमानसके लेल जे छै से एकटा बेहतरीन ठहराव छै, जाहिठाम ई जे जगह छै ई कतहु ने कतहु मिथिलासँ अवधके जोड़ैत छै, ई सनातन संस्कृतिके जोड़ैत छनि, ई जगह जे छै से रामके प्रासङ्गिक बनबैत छनि। अर्थात जे जँ जानकी नहि तऽ फेर राम कतऽसँ? तऽ ताहि दुआरे हमरा सब गौरवान्वित एहि दुआरे छी जे हमरा घरमे जे छै से जानकी छथि, हमरा घरमे किशोरी जी छथि। आओर ओ किशोरी जी जिनका पूरा दुनिया सीताके नामसँ, जिनका पूरा सृष्टि जे छै से त्यागके प्रतिमूर्तिके रूपमे जनैत छनि, ओ हमरा सभक माटिसँ निकलैत छथि। तऽ मिथिला कतेक जे छै से उपजाउ छै, मिथिलाक धिया सब, मिथिलाक ललना सब कतेक पुरुषार्थसँ भरल पुरल छथि, से एहिठाम आबिकऽ जे छै से सीना जे कहै छै गर्वसँ चौड़ा भऽ गेनाइ, से हमरा सबके होइत अछि। किछु लोक हमरा सङ्गे सेहो छथि। की नाम भेलै अपनेक? जी, हमर नाम विपिन झा। अच्छा विपिन जी, घर कतऽ भेलै अहाँके? घर हमर देपुरा भेल, जे एहिठामसँ 5 किलोमीटर दक्षिण। जी। ओना एखन जे छै से जनकपुर नगर पालिकेमे ओहो पे आबि गेली, 20 नम्बर वार्डमे हमर सबके घर अछि। तऽ कतेक गौरवान्वित छी जे जनकपुरमे अहाँके घर अइ आओर स्वयं जानकी जे छै से एहिठाम पलली बढ़ली, एहिठामसँ सभटा संस्कार जे छै से प्रायः इएह ठाम हुनकर होइत छनि, कतेक प्रसन्नता भऽ बहुत भाग्य मानस तन पावा। एक तऽ जे छै से मानव जीवनमे जे छै से अपन जन्म जे भेल यऽ वएह सबसँ बहुत बड़का पैघ चीज छै, आ ताहूमे जनकपुर सन जगहपर जकर जनकर जन्म यऽ ओ बुझू जे मैयाके तऽ हर हमेशा हमरा सबके हर हमेशा हुनका चरणसँ के स्मरण करैत अपन जीवन यापन बिता रहल छी, आ हुनके आशीर्वादसँ जे छै से हमसब चलि रहल छी। तहिना बुझू मने हुनका बिना जे छै से कृपा मने संसारके जे छै से कल्याण नहि छै, से बात। एहिठामसँ जनकपुरसँ गिरजा स्थान तक जाइ छलखिन हँ, एहिठाम पूजा करै लए जाइ छलखिन हँ, तऽ हमरा सबके गामके रास्तासँ जाइ छलखिन हँ। ओ लगभग एहिठामसँ 11 किलोमीटर छै गिरजा स्थान। आ हम तऽ अहाँके आग्रह करब जे एक बेर जे छै से गिरजा स्थानमे सेहो जे छै से अपने गिरिजा अहाँ नहि देखलियै गिरिजा स्थान। हमरा सब पिछले साल गिरिजा स्थान, बाग तड़ाग, ओ तमाम तरहक जगह हम पहिले कऽ चुकल छी। एहि यात्रामे हमरा सब पहिले सीतामढ़ी गेलहुँ जतऽ प्रकट भेल छलखिन हेँ, ताहिके बाद जनकपुर एलहुँ हेँ आओर ओहिके बाद फेर अयोध्या सेहो जायब। जे हमरा खुद सौभाग्य की बात है कि जानकी जी के घर छै आ ओहिठाम लेकर के हमरो सौभाग्य मिलै है। हमरो जानक जी जनकपुर धाममे जँ राम भगवानके सासुर आ सीता मैयाके जन्मस्थली ओहिठाम अहाँके ससुरार होइए, ओहिठाम अहाँ वासी बनू तऽ कम अथी गौरवान्वितके बात नहि छै, मिथिलाके लिए गौरवान्वितके बात छै ई। जी जी, बहुत बहुत सुन्दर बात कहलनि। अपने की नाम छै सरकार? हमर नाम भेल आचार्य बालाकान्त झा शास्त्री। जी, घर कतऽ छै अपने? घर भेल अहाँके महादेव मठ पड़ै छै रौआही। जी, रौआही तऽ ओहो धनुषे जिलामे पड़ैत हेतै ने? नहि, बॉर्डर छियै। अच्छा, बॉर्डर छै। हँ, हम छी बिहारमे। अच्छा अच्छा, अहाँ बिहारमे आबि जाइ छी। बालकालसँ एहिठमा रहै छी। बाल्यकालसँ? बालकालसँ रहै छी। तऽ कतेक किछु बदलाव जे छै से जे भगवतीके जे आस्था छनि ताहिमे तऽ ओ तऽ ओहिना एके रङ्ग छै, मुदा कतेक अन्तर जे छै से अहाँ देखलियै, चूँकि बहुत लम्बा समय अहाँ एहिठाम बितेलहुँ हँ? नहि, जखनसँ हम देख रहल छी एकदम अहिना छै, अहिना छै। लगभग एहि मन्दिरके 125 वर्षसँ ऊपर भेल हेतै। टिक्कम घरके महारानी, हँ, हिनका बनेलखिन आ लगभग तक तहियासँ हम अहिना देख रहल छी। हँ, अहिना परिपूर्ण आ सब तरहसँ एकदम शक्तिमान ऊर्जावान ई जगह छथिन। एहिमे एकटा चीज कहल जाय, चूँकि एहिठाम राजशाही छलै, राजशाहीके बाद कनेक जे छै से राजनीतिक उथल पुथल भेलै, फेर एहिठाम लोकतंत्र सेहो एलै, मुदा एहिठाम हमरा लगैए जे कोनो कोनो जे छै से किछु नहि। नहि, मात्र किशोरीजीके प्रधानता रहलै एहिठाम, किशोरीजी। हँ, किशोरीजीके प्रधानता रहलै। राजशाही एलै, सब किछु एलै, आबैत जाइत रहलै, लेकिन हिनकर प्रधानता एहिठमा रहलै। हँ, हिनके, हँ, बराबर अखनो। तऽ चूँकि अहाँ ओहि कातसँ छी, मिथिला तऽ एके छै लेकिन बॉर्डर दू देश जरूर बना देने छै, इहो सत्य छै, मुदा मिथिला ओहो कात मिथिला, मिथिला ओहो कात मिथिला। तऽ एहिठामसँ चूँकि बाल्यकालसँ अहाँ एहिठाम छी, समय एहिठाम अहाँ बितेलहुँ हेँ, घर ओम्हर जरूर अइ, पूरा मिथिलाके की सन्देश देबऽ चाहबै अपने? हम चाहबै जे हमर मिथिला राज्य समृद्धशाली छलै, एकटा इतिहासमे बहुत गौरवान्वित इतिहास मिथिलाके रहलै, तऽ मिथिलाके धरोहर सुरक्षित रहैके चाही आओर मिथिला राज्य आवश्यक छै। बिना मिथिला राज्यके बिना हमर जे मिथिलाके जे संस्कृति छै ओ सुरक्षित नहि रहि सकै छै। भले ही भौगोलिक दृष्टिकोणसँ भारत आओर नेपालमे बँटल छै मिथिला, लेकिन सांस्कृतिक दृष्टिकोणसँ दुनू एके छै, जकर राजधानी इएह छी जाहिठाम हम अहाँ ठाढ़ छी, इएह जनकपुर धाम छियै। आओर अन्तर्गृही परिक्रमा होइ छै, जनक जीके घरके परिक्रमा होइ छनि, आ मध्यमा परिक्रमा होइ छै जनकपुरके परिक्रमा छै। ताहि दुआरे से हम सांस्कृतिक दृष्टिकोणसँ हम एके छी, भौगोलिक दृष्टिकोणसँ नक्शाके हिसाबसँ नेपाल आओर भारत छै। तऽ चूँकि जे मिथिला देश छलैए तत्कालीन जे जे शिरध्वज जे अर्थात जनक जे उपाधि छै, ओहि उपाधिके जे सीताके जे पिता होइत छथिन, पहिलहो कहने छलहुँ, शिरध्वज होइत छथिन, तऽ तिनकर ई राजधानी छलनि हेँ, सम्पूर्ण मिथिला देशके ई राजधानी छलै। मुदा एहि जगहसँ बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे मिथिला राज्यके बहुत जरूरत छै, तऽ मिथिला राज्यक जो आवाज एहिठामसँ उठि रहल छै, चाहे ओ नेपालक प्रदेश नम्बर 2 होइ वा ओहि कातक हमरा सभक गङ्गासँ उत्तर वैशालीसँ मधुबनी आओर एम्हर शिवहरसँ लऽ कऽ किशनगञ्ज तक, एकरा राज्य जतेक काल तक नहि हेतै ततेक काल तक। बहुत सुन्दर बात कहलनि जे सांस्कृतिक रूपेँ जे छै से हमरा सब अपन संस्कृतिके, अपना आपके संवर्धित होइत नहि देख सकैत छी। ई आवाज एहिठामसँ निकललैए आओर हमरा लगैए जे सम्पूर्ण मिथिलाके, सम्पूर्ण मैथिलीके आओर सम्पूर्ण मैथिलके जे छै से एहिपर जोर देबाक चाही आओर एहि चीजके लऽ कऽ जे छै से आगाँ बढ़बाक चाही। एना बुझऽमे अबैए जेना शरीरके दू भाग जेना भऽ जाइ छै, तहिना हमरा सबके अपना अनुभव होइए जे हमर सबके संस्कृति मने लोप आओर संस्कृति सबके जे छै से जे पाछू आयल यऽ ओ सब जे छै विकास भऽ रहल यऽ, आओर हमर सबके मिथिलाक्षरसँ लऽ कऽ हरेक पाबनि तिहार सब किछु जेना जे छै से लोप भऽ जा रहल यऽ तेना बुझाइ छलै। लेकिन धन्यवाद दै छी अहाँ सबके जे कमसँ कम ई यूट्यूब माध्यमसँ या एखनके टेक्नोलॉजीके माध्यमसँ कमसँ कम मिथिलाके क्षेत्रके अहाँ सब उजागर कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद अपने सबके, आओर अहीं तरहक जे एहि मिथिलाके विकासमे प्रचार प्रसारमे जे लागल छी हुनका सबके विशेष विशेष धन्यवाद देबऽ चाहै छियनि जे अहिना हमरा सबके गाँव घरमे आबिकऽ बहुत एहनो बहुत जगह सब छै जाहिठाम एखन तक जे छै से बहुतके नजरि नहि गेलैए, लेकिन ओ बहुत महत्वपूर्ण चीज सब छै। गाँव गाँवमे एहन बहुत धरोहर सब एखनो तक ओ अवस्थित छै, लेकिन ओहिके जे छै से केओ खोज नहि कऽ रहल यऽ। हालाँकि एहिठाम किछु समय देबऽ पड़तै, एक दिनमे जनकपुरके किछु जगह हमसब मात्र कवर कऽ सकै छी। एहि यात्राके हम जरूर बढ़ायब आओर एहिठामसँ काठमाण्डू तक लऽ जायब। एहि बीचमे बहुत रास चीज छै। चली हमरा सब आब मन्दिरके बाहरके। जी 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 जनक नंदिनी श्री किशोरी जीके पूछलकनि जे मिथिला कथी छियै, तऽ कहलकै हमही छी, हमर स्वरूपे मिथिला छी। तऽ श्री जानकी जीके स्वरूपे मिथिला छी। तऽ जनकपुरके जे यथास्थिति छै ओ बहुत सुन्दर छै, बहुत भव्यतम छै। बाहरोके जे स्थिति छै से आब ठीक ठाक भऽ रहल छै विकासके रूपमे। तऽ आइ हमरा सभक यात्रा एकटा जगह पर पहुँचल अइ, एकटा पड़ाव पर पहुँचल अइ जकरा हमसब शब्दमे वर्णन नहि कऽ सकैत छी। सहयोगी राजीव चौधरी, भुवन झा, खुशबू चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, जनकपुर, धनुषा, नेपाल।